ई छौड़ा, एहि छौड़ा के भेजलिए जो बौआ कनिया के दुरागमन कए के लाग, ओतऽ बैठल हेतै लकबा वाला आ 7 गो तरुआ खाइत हेतै आ मजा मारैत हेतै। आब दै छियै आइ बहिया के पाता बैठ के ससुरारिमे तरुआ खैता तरुआ। कहलिए जो बौआ आइ काल्हि चलि आ जो। अरे दीवाना रौ, दीवाना की कहै छै गै? बहिया के पता एगो ससुरारि में तरुआ खेता, एगो घर में घुसल रहता। फिल्म ना देखिए की? मोर ने जो जनैया बाप मरलो हन आ दुनू के हमरा कपार में सटि के गेलो हन। एगो तरुआ खाइ छै, एगो फिल्म देखै छै फिल्म। तोरा सब छै तऽ मोबाइल खींच के आनि ले। रे भैया के पता हमे बूढ़ में छियै दिल्ली पंजाब, तोरा आर के रहि के कोनो फायदा छै? तब की? अरे अंगनो यार बाहर ने रे बौआ, आओ ने बाहर न। हम ही बाहर बो। तब की फिल्म आर नहि देखबै? जे वएह सब पेट भरतै दबो मना के खाइ ले नीक नीक। की देखै छै एते काल से रे? राजा राम कॉमेडी देखै छियै। लदलम कॉमेडी? हाँ। ककरा कहै छै रौ, केहन होइ छै बहिया के पता? गाना तो भी गाय कम। ला मोबाइल ला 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 ला। हमर छियै। छोड़ छोड़ ला बहिया के पता, तू हमरा भुक्के के खा जाइ छै हमरा यार। अरे बौआ रे, अरे सुन न रे बौआ दीवाना। की? जा देखियक बौआ, भैया काल्हे गेला हन ससुरारि भौजीके लाबै लए। आधा रास्ता कनि देख, हँ हमर डाँढ़ टूटै छौ। हाँ जाइ छियौ देखो, दे मोबाइल। फेन भैया के पता कतौ फिल्म तो देखलक भागल नहि जो देख कहिया जाइ छियौ देबो देखै। जो मोदी नहि बनि जाय साला। लेट भेलैए ने, आब कखन पहुँचबै? तते तोरा घर छै ने, एकरा आरके तऽ विदाइए करैमे तते लेट कए देलकै ने। आब ई साँझके कतऽ जेबै? अन्हरिया राति, रस्ता नहि ठीक छै। जाइ छियै तब हम ने ओतऽ कहबै, ओतऽसँ फोन करबै, कहबै एते लेट तऽ करलियै हे, लिअ देखियौ की होइए। अन्हरिया राति। आब अपन गाम आबै वाला छै, मुँह झाँपि लिअ, नहि तऽ लोग आर हमरा चिन्है छै बहुते गोटा। चलि एलियै अपना हँ, गाम? अपन गाम चलि एलियै। अच्छा ठीक छै, ठीक। हँ, कनिए दूर आइ टोलके बाद अपने गाम छै। देखने छियै उभर खाभर कते अथी उल्टा गाड़ी छै। बढ़िआँ से बैठल। तो आब आबि गेलियै ओने तऽ थाल पानि छै, एहिठिना आब घुमि कऽ जाय पड़तै। दीवाना छियै रे। भैया आबि गेलै हैया। या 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 अटैची पकड़ी, अटैची पकड़। लाबा हो। लेट भए गेलै, विदाइए लेट कलकै। उतरू उतरू तऽ आरामसँ उतरब, गिर पड़बै। अच्छा हम ना मारि देतौ मैं। मैं गोसायल छौ से? हाँ। अच्छा चल। चल। एते भौजी लगन रहे ने, ला अटैची नहि उठै छौ रे, ला हे बा, पकड़ ले, पकड़ ले, हाथ पकड़ ले, चल। चश्मा नहीं लगते। तते साँझ पड़ि गेलै छी माय गे। मैं गे मैं हैया भौजी आर आबि गेलौ। की भेल बौआ? आबि गेलौ। के एलै रे? भैया भौजी आर। तरुआ चट कैलो भगना मोटाइया के आयल ह तऽ हम बुझै छियै ई बात। आयो ले ले थारी आर ले, लोटा आर ले। की करबै, हमरा तऽ कोनो बेटी आर नहि छै, बेटे आर। बुढ़िया तऽ गोसायल हेबे करतै, 13 दिन पर एलियै, विदाइए नहि करैत रहै। अइला तरुआ चाटि कऽ। गोसायल किया छी? तोरे खातिर तऽ हम डरसँ नहि आबै रहियै। हौ रे, आइ बियाह कए देने तऽ तू ससुरारि के गुण गाबे तऽ हमर गुण गाबे। से बात नहि छै, तोरा खातिर देखै छियै हम जा विदाई नहि केलकै ता जे छै से हम एलियै। आइ 7 रोज भए गेलौ हन तोरा ससुरारि मे। हेबा पुतोह एलो, पैर आर धुआ के गोसा मे गोर लगा दे। प्यार हाँ, ले। कतऽ धो देबै? हाँ, एतऽ धुआ ने, गोसा मे गोर लगा के आब। हम जाइ छियौ आब। कतऽ जाइ हम छी? आराम करबो, हम थाकि गेलियै, कहलियै पकड़ सब ले। ला ला मोबाइल, ई छौड़ा तऽ हर समय मोबाइल के टिपैत रहै छै, चार्ज हुअ दै छै। हाथ घड़ी मोबाइल मोबाइल निकालि देबो। मैं गई। हाँ। अरे अपने से धो, हमें धोबै तऽ भौजी के लोग आर केना करते? अरे लोग यार कुछो न कहते, के छै हमरा? आँय? एगो तू छोटका बेटा, उ बड़का बेटा। अरे बड़ भौजी माय के दाखिल लै छै रो। अरे बुढ़वा के लोग तोरा दोस्तो। दुआ दुआ बौआ दुआ। अरे धन दही। अरे जेठ भौजा माय के दाखिल लै छै, कोनो बात ने दुआ, कोई ने कुछो कहते दुआ। अरे हम ने धोबो। अरे धो न बहिया के पता। गाय ने धोबी, अरे धोता ले। दुआ ने साँझ में 10 गो टेको देबो, दुई दा। दुई दा। झोटा से फुसला फुसला कथी करै छी? के छै हमरा बता, तू हे दुनू एगो छोट छै, तोरे ने एक थप्पड़ मारबो करबे, दुलार करबे। हां, हमे मिलै छै दुलार करै ल। दुआ की कहते, बाप मरि गेलै, माय के यो छोरा नहि बात रखै छै। हैं दुआ दुआ दूधा। एते बूढ़ भए गेली तबो नहि धोइ छी पैर। आ जा हो गोसाई घर में गोर लगा आब ना ना जाक भौजी के जा, हम तऽ हम ओसरा पर बैठे छियै। पैसा दिए ना पैर धोलिए। अरे भौजिए से पैसा मांगे छै, लकना में नहीं लेन को, अजितवा करियठवा नहीं लो। हन कहाँ देखै छियै ककरो? ओकर बहिन जे संगे अइतिये रहे ने। आँय, देखी लकना में के एलो हन, देखा दू भाई छै। तू ए लखन बाबू लकना में तू ओ करियठवा अजितवा नहीं ला। गोर लगै छी माय। हाँ, निके रह, निके रह, निके रह। की भेलै? जान न दियौ दाइ के घर। आ बौआ के पैसा दऽ, बौआ के पैसा दऽ ने, गोर लगाय तऽ। गोर लगाय। हाँ, ओ अजितवा आबैत रहै, ओकर बहिन रहैत रहै तऽ बड़ मानदान हमरा बौआ के करैत रहै। अच्छा, ओ बड़का भैयारी छियै। हाँ, ओकर मुँह नहि ने नीक छै, हमरा स्कूल के कारी छुट्टी ने रहै छै, तें तें नहि लकना मे। की पैसा लऽ बौआ? हाँ। कते लेबह? लावा ना 20-30 गो। हे, दू सए 20-30 गो। बौआ हम बैठल छी, तोरा आर दुखाइ। ला। भेला ना? हाँ, 20 गो मांगले तो 20 गो देला, अपन तू तो सही 20 गो मांगलक, चॉकलेट बिस्कुट खा लिअ। हाँ, चॉकलेट। और लगा। और धान, हाँ। चल। ई बौआ बेदरा छै, एकरा पेंटे शर्ट के दाम दए दै छियै। ले आ खुश छक ने? हाँ। आ तू के छक? हाँ? के लगता? हमर बहिन। भौजी लगते। अच्छा, तब तऽ गाड़ दे में दुनू गरे की? हाँ। चलो चलो आप घर कर आता जब गोसाई घर ला जब। हाँ। ठीक, गोर लगा दे जा बौआ। हाँ। गोर लगा के आब, गोर लगा के आब हमरा। गै बुढ़िया, तू तऽ हर समय तऽ एनाही करैत रहै छी, जहन अपना सब पकड़ि के तऽ बौआ बौआ करै छै छोड़ा के। बुढ़िया के पता एकदम 7 रोज पहिले हन सरवा खा के। जाइयो ना माय, जाइयो ना पुतोह। हम तऽ गोर लगा ही, गोर लगा साड़ियो लगा कन्या, गोर लगा। हाँ, आ जुगटा के चढ़िया बढ़िया। हम तऽ बूढ़ सूढ़ छी, हमरा तऽ पटाइयो बौआ रे। की? आप भौजी को पकड़ने चलिए। हाँ जा, गोर लगला, एते से गोर लगला, एते से गोर लगला। जीवत रह, जीवत रह, खुश रह। जा गोसाइयो घर में गोर लगला, घर चल जा। भगवान बड़ हमहूँ लए के जेबो। हाँ, एतऽ रह ने। एते रहू ने। भेला आब हमरा डाँढ़ नहि बर्दाश्त होइ छै, हम जाइ छियै। चल रे बौआ, आ बौआ आबै छौ। लाठिए से मारै छी। आगे दाय गे दाय, हैं हमर बाप बियाह कतऽ कऽ देलखिन पता नहि। देखियौ तऽ एते टाके घर हम अङ्गना हम नहि देखने छलहुँ ने। हमरा नहि हैत अङ्गना आर बहारल, हमरा कोनो काम नहि करऽ हैत, हम नहि करब। ओनाही बुढ़िया फरफरा कऽ मरथिन, हम तऽ नहि करबै। हम कोना करब? हम कहियो कयने छी बाप घरमे? हम एतेक किछु देखने छी? हम थोड़े हम पढ़ै लिखै छलहुँ, बस अपन हम जे छै से खाइ छलहुँ खेलै छलहुँ, लेकिन हम एते एतेटाके घर अङ्गना नहि देखलहुँ, हम कहियो नहि बहारलहुँ। हम नहि बहारब सोहारब अङ्गना आर, आ खाना आर नहि कहथिन बनबै तऽ हम नहि बनायब। बुढ़िए बनेता अपन, हम नहि बनायब। हम तऽ मरिए जायब। एते टाके घर अङ्गना गाय माल भैंस छै, हम घास काटब? हैं हम पढ़लहुँ लिखलहुँ इएह दुआरे? हम किया हम घास काटब? हैं बाप हमर दहेज देलखिन हन एते या घासे काटैके लिए? आ कल हम चलायब? कल चला कऽ हम पानि आनि कऽ देबै? हमे हमरासँ नहि हैत, हमरासँ किछो नहि करल हैत। जाइ छियै बुढ़ियाके कहबै, हम कहबै माँ जी हमरा तऽ नहि हैत ईसब करल, हम तऽ कहियो नहि कयलहुँ हन। जाइ छियै। कनिया। की कहलखिन माँ? कनि अङ्गना आर बाहर ने लए बुझलियै तऽ आबै लग हम अकेला रहियै, एते दिनसँ करैत रहियै, आबै लग तऽ तू एहन ई राजपाट तोरे ने हता। ठीक कनि छै बाहर बाहर लए ने। ठीक छै, हम बाहरे लए जाइ छी। बौओ आरके भूख लागि गेल हेतै। बाहर लए, बाहर लए, हम बैठै छियै। ए बुढ़िया कहलखिन हमरा बाहरे लए, जाइ छी हम बाहरे लए। वाह, माथा दर्द करऽ लगल। हे भगवान, माथा दर्द करऽ लगलै। हल्ला करबी ने तऽ दौड़ दौड़ करबै की बोलो के गुड़िया के हल्ला कर दिया। पता नहि की एनु कुछ कनिया, कनिया हे कनिया, देखा बनू ई तऽ कनिया, हे कनिया, हे उठा ने, सुति रहल गे। की कहै छथिन? कहलिया कनि अङ्गना बाहर ने ले। हमरा माथ दुखाइए। तोरा माथ दुखाइ छ? हँ। आ बौआ अपने बाहर लेथिन ने। बौआके कहि देबै गोटी लाबि देता। चलो ने। हमरा हमरा बहुत जोर माथ दुखाइए, हमरा से नहि हैत। हम तऽ अपने मरै छियै डरके दर्दसँ। चलो ने। हमरा माथ दुखाइ छनि। हे कनिया, चलो ने। ओहो, ओह, नहि बुखारथिन जाथिन ने, हमरा माथ दुखाइए। लाबऽ माथा कनि दाबि दै। नहि नहि, छोड़ि देथिन, छोड़ि देथिन। जते देर लाबऽ ने माथ हे। माथ जते देर माथ दाबथिन ओते देर बाहर लथिन, आङ्गन जाथिन ने। अच्छा, ठीके छै। जाइ छी आब, की बुढ़ियाके परेशान करबै? जाइ छी, किछु काल हम बहरिए दै छी, लोगो की कहतै? लेकिन एते एते एतेटाके आङ्गन देखै छियै तऽ हमरा तऽ बुझू बोखार लागि जाइ छै। कोन तरहसँ आङ्गन बहारियै, दुआरि खड़रियै, भैंसके घास काटि कऽ आनियै, कोन तरहसँ की करियै? हम तऽ कहियो बाप घरमे कयलहुँ नहि। आइ हमरा एते एतेटाके देखै छी तऽ हमरा मोन घबरा रहल यऽ। अच्छा, ठीके छै, जाइ छी। बाहर लिह कनि बढ़िआँ संग ना बाहर लिह हमे बूढ़ सूढ़ न रहियै नहि कनि बाहर होइत रह। अरे बाप, ओ दीवाना रो, अरे भैया के पूरा कल गेलो रो, ए देखी भौजी के की भेलो, भूत यार लग गेलो रो, अरे देखी रो, अरे देखी रे रो, अरे भैया के पता देखी रे ओकरा की भेलै रे, माछ के गे देखी ने अंगना बाहर जेबै तऽ की भेलै, मिर्गी यार आबि गेलै रे, भूत यार लग गेलै रे। ए देखो कौ दो के जाओ की भेलै? तो देखा कन्या के की भए गेलै हो, बढ़ते बढ़ते हो, अरे बौआ रो, अरे बौआ दौ ने रो, ए देखा, ए देखा ने हमरा कन्या के की भए गेलै हो, काल्हि तऽ एबे केलै हो, छोड़ा दुरागमन क्या करू। लग गेलै हन। रे छोड़ा रे नहीं नहीं पानि लग अरे छोड़ा पानि ला रे, दाँती लगलो ना। काच हो। ई भैया के पता कोनो गपे न सुनते जल्दी, तबे ओरिया के रखै ले सब चीज। इएह कनिया नव की छियै? हे हो। तऽ काल्हि एलो लके बौआ दुरागमन क्या के की कहब। अरे हे हो, एगो बात बुझै छै हे? ओ, कुछो भेलै नहि ने हो। हे यौ हाजी, कुछो नहि ने भेलै हो। ए कनि एकरा होश आबल दियौ तब हम कहै छी। दाँत आर अरे हम दबाइ लो, पड़ोसी दाँत आर छियै। दबाइ लो। ए हमे पड़ोसी छियै, हमे जानै छियै। हाँ, चुटले चुटले, ए खड़ा हुआ खड़ा। ए एगो बात बुझलह? नव लतारि अयलै बतबा तऽ एतऽ सोता तली दुआरि एते लम्बा बना लेलकै ने अङ्गना, आ बेचारी के जे छै नव लतारि आ एते लव लतारि छै तऽ की बाहरते नहि केने रहतै बाप घर में? रे कनिया टा तऽ अंगने बाहर लगे, भैया के पता है आगि लगबै ले घर में, आगि लगबै ले ले है। सही बात छै। हमरा एके गो पुतहु छै, हैं, एगो छोटका बेटा छै, देखक तऽ हो। नहि नहि बुढ़िया, तू ठीक कहै छियै, एके गो पुतहु तो कुछो भेलै नहि ने, देखक ने कनि। एगो बात सुन हे हो। नहि। अरे कनिया, बच्चा, कनिया के मुँह ए, नहि बच्चा, देखै। एने सुनो। दाँती ले। ए डॉक्टर, डॉक्टर के बोला के ई भैया के पता दुरागमन क्या गेलै, कतऽ लागलै। दाँती ले जा चौथा बुढ़िया। हम की करबै? ई चश्मा लगा गेलै, चश्मा। की करबै दाँती ले के? चश्मा पड़ देते हैं। ए डॉक्टरो के देखी ने रे। बड़का भैया कतऽ गेलै? तऽ भैया लेलको आ कतऽ चलि अरे गेलौ? भैया के देखी ने, भैया के पता देखी ने, भैया के, भैया के। हाँ हाँ। एले ए खोल दियौ। ए खोल। हे, दाँती लागै छौ दाँती। हल्ला नहि करी। दाँती लागै आब छौ। कुछो। अरे कनिया कमजोर छौ, दबाई जे छै सही काम दाँती नहि लगै छौ करतै ओकरा। आ माय के एहि जंग रहै जे छै, भाय बाप के एहि जंग हाँ। एते काम केने हेतै? बेचारी सुकुमार छै, नहि देखै छ चेहरा? भैया के पता आगि लगबै ले एलै हन हमरा जन कोन कुछो छै तऽ ओ महिला छै, करैये ने पड़तै। हाँ। बुढ़िया के डाँड़ पीठ टूटे छै। परसुओ खिना या ई छोरा छै एतबा के ई नहि। परसू खुना आलिए, बुढ़िया के डाँड़ पीठ टूटैत रहै, तेल लगा के मालिश कए के रौदा मे रहै, नहि बाहर होइ छै। वएह खातिर ने धरफन मे दुरागमन करै ठीके छै। कहलक बौआ, ठीके की कहलक। बुढ़िया छै ठीक तऽ? बुढ़िया ई भैया के पता आगि लगबै ले ए एलै बुढ़िया गैर कथी हमरा। लए दै छी? बुढ़िया तो चश्मा फोड़ देबो करिके गाय नहि दै। भैया के पोते। गैर भैया के पोता, भैया पोता ए कहै छी। चला ई बुढ़िया। बुढ़िया के हाँ, लबन चल, ए, हेतै। चला। ई बुढ़िया हमर ई बौआ ठीक यऽ, हमर ई बौआ ठीक बुढ़िया यऽ। के उठू उठू, कनिया के मुँह देखा दबी बढ़िया से, देखा ने मुँह आर नहि देखलियो। मुँह देखबी? अरे बौ कनिया। की कहै छथिन माँ? कनि माल जाल यार देखा ने, प्यासो से मरि जेतै। एक तऽ घास भूसा नहि यऽ, बूढ़ सूढ़ छी काटि, कनि पानिओ देखा ने दहक भैंस आर के, गाय आर के। अच्छा ठीक छै, जाइ छियै हम। देखक देखक। परेशान कोइ परेशान छेबो कए तऽ नहि दैया केले हमरा। करे बला, कनि पानि परेशान देखा दे। परेशान कए दिया। कुम्हर बाल्टीन रखल छै, कुम्हर नहि, पता नहि। हो बाप अरे फेन की कान कन्या लागल हो बाप दौगे जा रहो। अरे की बोलो की हल्ला करै अरे छी की भेलै से? बौआ अरे देखी ने कनिया के की भेलै रो की भेलै की भेलै की भेलै? लोग तऽ पुतौह करै छै सुख न बाबू। हाँ। की भेलौ? हमरा एको रत्ती फेरो? पुतौह से ने सुख फेर ओहे देखै इएह लीला छै की भेलै दाँती आर लागि गेलै गे? आब देखै न रो बौआ एक बेर आओर आयल रही रो फेर लागि गेलौ दाँती लागि गेलौ। फेर दाँती लागि गेलौ। अरे बुढ़िया एगो करियौ खैनी दियौ नाक लऽ कऽ। दही बौआ देखी ने रो केना ठीक हेतै। खैनी खैनी से नहि छूटतै। ए खैनी से मुंह के दाबक ने तब ने। जल्दी नाक बंद कर। देखी ने देखी ने जल्दी मरि जेतै देखी ने गे। जहिया से आयल हन देखी ने अपना से। अरे बौआ की भेलौ? जहिया से एलौ ने ई कनिया हाँ। आब नहिरा के छौ की कतऽ छौ भूत प्रेत मलेछ कुलेछ फलेछ और सब चीज दाबिते रहै छौ। अरे नाक दाबी ने नाक दाबी, नाक दाबी, नाक दाबी। नाक दाब कने छै नाक नाक कान लग हेतौ कने छै नहि बुझै छी कने रहै छै नाक। अरे बौआ हाँ अरे बूढ़ भए गेलै। छुटै छै रो। अगर नहि छुटै छै तब नहि छुटै छै तहु ने थोड़ी पकड़ने रही नाक नाक दाबी। पानियो दही ने पानियो लाबै ने पानियो हैया पानि। कनिया लोक के एगो आबै छै सुख हमरा तऽ ई आफते घर में चलि एलै हन। हमरा तऽ लागै छै भूत आर नहि तऽ लागै छै रो अनैया अनैया हम कहै छियौ लोक के जे पुतौह आबै छै तऽ एगो सुख नहि छै रौ। हमरो ओतना से टेंशन भए गेलै जेतना से नानलियै। बता एहने कनिया रौ। अगे कनिया के देखै में बड़ सुंदर छौ त एहने कनिया अरे सुंदर एटा से होइ छै। आब एकरा भूत दाबै छै कि मलेश दाबै छै कि कलेश दाबै छै। बूढ़ सूढ़ तोही नहि छी तोही ने देखबही एना केकरा कहि तोही ने देखबही तोरे पुतौह ने छियै दोसर के छियै। भेजला छियै कतौ का छियै नहि छियै। तोहर पुतौह छै तू ने देखबही की होइ छै नहि होइ छै। अगे बूढ़ भए गेलियै इहो ने बुझै छी। कमजोरे है। हे बा हे बाबा बाबा फेरो गए फेरो गए अरे चोट मुँहे में लग गेलो रो बौआ रो। देखी ना ओ बौआ तोरा के देखते देखते जे छै एकरा मारि देबै। हम की करबै बजोर के मंगल देखी बौआ कमजोर तीन साइज भए गेलै कनिया कनी डॉक्टर और सब बुझलियै। अरे जो ने रो भैया के पता घर में सुतै सुतै टा ले होइ छौ तोरा रे। हाँ अरे बौआ रे की भेलौ? हम ई आफत के की करबै कनिया? अगे आफत के की करबही कनिया छै बेचै के चीज बेच लेबही धनिया छै कि कनिया छियै गे? तऽ की करबै एकरा? बेटा के कही ने जेतौ डॉक्टर लग जेतौ ओझा लग जेतौ वैद्य लग जेतौ बोला के आनतौ ठीक करतौ ऊ ने जानतौ ऊ ने रखतौ से तू कही ने अपना बेटा के। दौड़ दौड़ के बार बार डाक लगतौ के एतौ हर समय। गरम बौआ बोल ना। हाँ जाही ना हम जाइ छियौ कोनो ओझा बैठ के डॉक्टर के देखबै। अरे बौआ पुछली के बढ़िया डॉक्टर छै बजै नहि या। हम जाइ छियौ बुझली जे ओझा हतो देखे वाला ओकरे लग। हां बढ़िया डॉक्टर के। बहन चो जितना से कनिया खेलियै 17 दिना बहन चो आब भूत लगै छै कि पिचास लगै छै सब ना चिंता में पड़ल रहै छै। बूढ़ियो एक तऽ बूढ़ छै चिंता में ओकरे चिंता में रहै छै की हेतै कहियो माइए मरि जेतै कि कहियो हमर कनिए मरि जेतै। बहन केकरा लगन जाय वएह चिंता में पड़ल छी। जितना से एलियै साला रोजे भूत लगै छै कोन ओझा लगन जाय कोन लगन नहि। ठीक छै कनि कला विचारै छी आब जे है मायके कहबै हम जाइ छियौ भेजलकै आब हम जाइए कतऽ जाइए कतऽ नहि। साला एको दिना नहि बिना भूतसँ रहै छै सब दिना भूत लागै छै। हाँ दोस्त अइले रो दुरागमन करेगा पार्टी ताटी नहीं देलको रो। हाँ दोस्त बड़ा चुपके से चाहे छै निकल जाब। हमहूँ गेलियो रे बंठी करेला तोहूँ संगे भेट गेलियो तोहूँ संग भए गेलो तीनू गोरे चल ना कभी पार्टियो साटी करे ला। एहन मौका मिलतै तीनू गोरे छियै भाई एगो में। अरे एगो में तऽ छेपियो जेतै तीन गोरे रहबै दाब ताब तब की तीनू गोरे कहबै दही पार्टी ताटी करा के ले ले ना बस। दोस्त छी रे दोस्त की भेलो दोस्त? मरो बा देखै छियौ चिंता मग्न में छै लोग दुरागमन करा के आबैया तऽ हंसी खुशी से रहैया। आ तक तू तऽ एकदम आ तू तऽ एकदम देखै छियौ मनहूस भए के लगै छौ 80 मन पानि पड़ल छौ। की भेलौ रे? की भेलै दोस्त कहियो? अरे पार्टी साटी दही ने, हम सब तऽ वएह सोचि के लिए हैं दोस्त ले अरे दुरागमन वएह करा के, खातिर मन उदास केने छै जे सब गोरा चलि एलै, खर्चा भए खर्चा भए जाय। जाय। से गप नहि छै दोस्त, दोस्त अरे मन खुशियाल रहै छै तब ने कोनो बात होइ छै। आब खुशी वाला बात दुरागमन हेतै। करा के एलियै आ खुशी नहि छै, दुरागमन केलियै खुशिये अरे खातिर नहि। खुशी रहतियै तब तऽ तोरा आर से मिलल रहतियै ने, दारू शरारू हेबे करतियै सब ने, अपना आरके एकठिना रहै वाला कहियो वएह तऽ नहि ने एलियै हम। नहि कहिया किया नहि एलियै से बात तऽ नहि पुछलियै की अहाँ। की किया भेलै? कोन दिक्कत? अरे दिक्कत ई भेलै जेतना से हमर कनिया एलै ने दोस्त, हाँ एको दिना हमरा बुझियौ टेंशन दिमाग पर हमेशा टेंशने टेंशन रहै। खर्चा बेसी बढ़ि गेलै से? खर्चा नहि यौ, खर्चा के कोनो बात नहि छै। हमर कनिया दुरागमन करा के नान लियौ के बिहाने भने से साला कोनो काम करै छै दाँतिये लागि जाइ छै। कनिया के? कनिया के कलो पर पानि भरे जाइ छै ओते गिर पड़ै छै। माय नहि रहतियै तऽ कहिया ने मरि गेल रहतियै, ओ तऽ माय रहै छै देखैत रहै छै। हाँ कल पर पानि भरे गेल ओते गिर पड़ल, दाँती लागि गेल। ई कोन कनिया? हँ, हाँ कनिया एक अहाँ तऽ मिनट। गेल रहियै ससुरारि से नहि एलियै हन तऽ ससुरारिओमे लागैत रहै? अरे ओतऽ नहि कहियो लागै रहै, जितना एहिठाम से एलै ने। हाँ बहन मालो के पानि दै छै दाँती लागि जाइ छै, अंगना बहारै छै दाँती लागि जाइ छै, चूल्ही लगन जाइ छै दाँती लागि जाइ छै। मतलब कोनो काम करै छै दाँती एतऽ एलै हन दाँती लगनाइ? दाँती लगनाइ स्टार्ट। नैहरामे तऽ अहाँ संग संग रहलियै, नहि लागल रहै? 13 दिना हम रहलियै ससुरारि मे, कहियो नहि लागलै? एक मिनट सुनियो ने, ओ काम ओतऽ करैत रहै? काम करैत रहै। दाँती नहि लगै रहै? नहि। तें दोस्त बात उदास सोचऽ छै। पड़तै। दोस्त तू सोचऽ तऽ बड़ पड़तै। जोगारी छी, तोरा से दाँती छुटतौ? अखन वएह जोगाड़ रहै, कल खराब भए गेल रहै पड़ोसिया के, ठीक करा अखन ठीक कए के जा कॉल रहल ने खराब भए छियै। गेलै? सुन ने रे, आब लोक खराब अरे लोक ठीक हमरा करबै की हम। करऽ पड़तै से हमरा कोनो औजार नहीं, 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 ए, नहीं, सुनो कोनो सुनो बात ए, नहि, सुनो। दोस्त छै हमर जोगारी, ई अहाँके जोगार लगा दे तुरंत दाँती। की दोस्त? हाँ एक मिनट देखी दोस्त, कनिया देखै सुनै मे सुन्दर छौ? हाँ से तऽ छै। पढ़लो लिखल छौ? पढ़ल लिखल छै। वाह क्या बात। मैट्रिक फाइनल करने छै फर्स्ट डिवीजन से। से, आ उ कनिया के दाँती लगै छौ? बाप कोनो काम करै छै दाँती लागि जाइ तऽ छै। दाँती दाँते से ने? हाँ से तऽ दाँती हाँ, दाँत पर दाँत बैठेने रहै छै। बैठेने रहै छै ने? हाँ। एना कर, ई तऽ हम काम कए कऽ जाइ छी, गाम पर जाइ रहियै। हाँ ई ने चल सब कुछो आ अपना ठाम रखिया, हम आबै छियौ कनी देर मे मुँह हाथ धो के हाँ। आ कनी जे छै अपना ठाम खा लेबै। ठीक भए जेतै ने? अरे उ दाँते हाँ, नहि भए जेतै। रहतै ने, दाँती लगतै, हम दाँते टोटल हे, उखाड़ि दाँत देबै एक कनिया नंबर के। बा। दोस्त हमरा हाँ, दे, दाँते हमर से ने माय दाँती। चिंता अरे नहि। क्या एक गो के नंबर। ठीक केलकै ई? हाँ, इएह चल। हाँ तऽ हमरा दे। हाँ, ई सब कुछ सामान नहि चलता, आबै छियौ हम कनी खा के। अच्छा हे जल्दी है। हाँ, जल्दी हाँ, हम चलि नाश्ता एबै। कए के तुरंते चलि जल्दी एबै। एबै, अरे जल्दी। तीनू गोरा ए। आबै छै, चलू ने। मतलब कि दोस्ती नहीं आकर चाहिए तो बना के रखे ने, अच्छा, आबै छियौ हम तुरंत। हम सब चीज हाँ, हम सब बीमारी पार छै। जल्दी चल, आइए, तीनू गोरा आबै छै। हाँ, टेंशन हमरा नहि टेंशन है, अरे हम छियै ने, टेंशन नहि रहतै। चल आबै छियौ। हाँ बाबू भैया एलियो? की छियै? हम गेलियै रहैया देखी ई सब छियै। रो ई लाश पिलास की करबै रो? देखे हम गेलियै दोस्त लगन, हमर दोस्त रहे एगो किशोर। हाँ ओ मिस्त्री छियै। अच्छा। हँसुआ धार करै छै बुझली। हाँ तू कहलकै दोस्त यौ, हाँ अगर कनिया के दाँती लगै छै तऽ दाँते से ने दाँती लगै छै। हाँ हे ई पिलास ने ने जाओ आ तामे एहि पर हैया ले एकरा राखि देलियौ। अच्छा। आ दोस्त आबै छै कहलकै सबटा दाँत उखाड़ि लेबै आ दाँती नहि लागतै। मतलब कनिया के सबटा दांत उखाड़ि देबै तऽ दांती नहि लगतै? नहि। ओकरा जे दांत उखाड़बा दुखेतै तऽ तोरा दांत उखाड़िया दुखेबो। हे खट चुप, सब दिना दाँती लगै छै, बपराहट तोड़ैत रहै छै। भैया के पता डॉक्टर लगुन ओकरा भेजले, तू गेलै मिस्त्री लगुन। उ जे किशोरवा की जानै छै? हाँ तऽ ओ ठीक कए देतै गे, हम जान तो तोहर दोस्त छियौ तें पाट लै छै। नहि गे, ई सामान रखने रहो बुझली, हम आबै छियौ दोस्त के देखने। जो हाँ ओ सामान है छोड़ा, सामान नहि एकोटा जो के दोस्त हमर के। कनिया नीक भए जाय। हाँ, जाइ हे छियौ। भगवान, एगो पुतोह आबै छै सुख दै छै, हमरा दुखे दुख छै। ई भैया के पोता मोबाइले देखता, एगो के दाँतिये लगता। लाश यार लाबलक हन। ओ बाप के माँ ई की ई सब की हेतै? ई कनिया? हाँ ई देखक, ये ई लोहा भेला। कल ठीक करै लेलखिन? हाँ नहीं हे, बड़का बौआ के दोस्त छै ने जे किशोर। अच्छा। वएह जे छै तोरा नहि दाँती लागि जाइ छ? दाँती? हाँ तऽ इएह से दाँत तोहर उखाड़ि देतै सबटा, नहि दाँत तोरा रहतै आ नहि दाँती लगता। किया नहि, तऽ तोरा हमरा हरेक काम मे दाँतिये ने लगै छ, जे अङ्गना बारबक तब दाँती, पानि भरबक तब दाँती, खाय ले बनेबै ले जबक तब दाँती, माल के कुट्टी सानी माय, करबक सुनथिन ना। तब दाँती। माँ सुनथिन ना। हाँ। एगो गप। हाँ। आइ दिन से हमरा दाँती नहीं लगते, हमरा नहीं कहथिन दाँत उखाड़े। की कहलक कनिया? फेर से बोला, फेर से। दाँती नहीं लगते, हम ठीक भऽ गेलियै। से हम हमरा केना काल्हि- बुझबऽ? हमरा काल्हि से मोन ठीक छै हमरा। नहीं नहीं नहीं, हम राति में आराम केलियै ना। आबै हेतै बौआ, हे, देखथिन तोहर ने। सबटा दाँत उखाड़ता। देखथिन ना, हम माल जाल के पानि आर पियाबै छी, घर अंगना बहारै छी। हमे हम केना बुझबऽ? हमरा किछु नहि हेतै माँ, हमरा किछु नहि हमरा हेतै। अपने हम स्थिर केना रहथिन बुझबऽ? ने। हमरा सामने मे हम छाती पिटैत पिटैत मरि गेलहुँ। हैया हैया। झाड़ुओ कमहर गेलै। हमरा तऽ दाँत आर आब नहि लगतै। बाप रे, हम बहुत नाटक केलियै। बाप रे, हम भी तऽ कहलहुँ से हम कोनो तरहसँ एहि तरहसँ सुखी रहब, नीक रहब। नहि नहि, आब हमरा दाँती ताँती आर नहि लगतै। बाप रे बाप, हम देखै छी पिला तिला सब आनलकै, सरसी सब आनलकै हमरा दाँत उखाड़ैके लिए। हैं, नहि नहि, आब हम एहन नाटक नहि करबै। जे दिन दाँत उखाड़ि देतै तऽ हमहूँ बूढ़ बनि जेबै। नहि नहि, आब नहि दाँती लगतै हमरा। बाप रे बाप, जल्दी जल्दी हम कऽ लै छियै। माँ जी। हाँ। सब काम भऽ गेलै। आब हमरा देखलखिन, हमरा दाँती लगलै? आइ दाँती नहि लगलै हमरा। से तऽ हम ठीक भऽ गेलियै। एहिसँ पहिले आइ किया कहथिन। दाँती लगैत रह कनिया? अपन बेटाके नहि कहथिन हमरा दाँत आर उखाड़ैके लिए। अच्छा, आबै लग बौआ के कहि देबै। हँ, हमरा दाँती आर नहि लगतै आब। अच्छा, ठीके छै। आब हम ठीक भऽ आब गेलियै। नहि ने कहियो दाँती नहि, नहि, लगतै? कहियो नहि लगतै हमरा। सब काम करबक ने? हँ हँ, सब काम करबै। हाँ, खाय लए बनेबक हँ, ने? खाना बनेबै। पानि माल के देबक हँ, हँ, ने? देबै। कुट्टी सानी आर करबक ने? सब कुछ हेतै। सब काम करबक ने? हँ, हेतै। दाँती नहि ने कहियो लगतै? नहि लगतै। पक्का बात ने? हँ हँ, नहि लगतै। देख ले। आओर किछु काम छै तऽ बताबथिन ने। आ माल के कुट्टी सानी जा के अच्छा, हम हम तुरते बौआ कए आबै छै, दै हम कहि देबा कन्या के दाँती आर नहि लगतै। ओ नहि 10 उखाड़ि मिनटमे हम लेतै। कऽ देबै। अच्छा, ठीके छै, जा। आब किछो नहि हेतै माँ। अपन बेटा कहथिन ई सब समेट अच्छा, लै के बुझि लिए। गेलियै, बुझि देखथिन तऽ ई गेलियै। सब कथी लए लेलखिन हन आ झूठे से हमरा तऽ काल्हिए ठीक भऽ गेलियै हमे। काल्हि ठीक भए गेल रह? हँ। काल्हि भोरे जे हरे राम बौआ आयल रहे, हँ, ओ हमरा खातिर परेशान भए जाइया जे बुढ़िया आब किछो किया नहि हेतै, छाती माँ। पिटैत रहै छै। माँ, किछो नहि हेतै हमरा आब। नहि ने? नहि नहि, किछो आ नहि हेतै। ठीके छै। कनिया, एक गिलास पानि पियाबऽ तऽ। अच्छा, तुरते माँ, हैया पिया दै छी। हाँ, इहो ले ले। अरे माँ जी, हम पानि आनि कऽ दै छियै। जल्दी लाबऽ कनिया, जल्दी जल्दी। हैया माँ जी, पानि लेथिन। लाबऽ। आब की मालके पानि आर दए दियै? बौआ रे। की? माँ, माल के कुट्टी सानी लगा दियै? हाँ, लगा दिअ। अच्छा, ठीक छै। कनिया। भौजी ठीक भए गेल हमरा गई? हाँ, कनि कनिया तऽ ठीक भए गेल भौजी। देखी, कनिया ठीक भेलौ तऽ पानिओ आर पियलकौ। हाँ, जा। माँ जी कहलखिन तऽ हाँ, रुक कते। माँ जी। हाँ कनिया। सब काम भऽ गेलै। भए गेलै ने? हाँ हाँ। ठीके छै, तू जा घर, हमे बौआ अयतै ने। आब आराम करै लए जाइए ने? हाँ, जा जा। ई हम बौआ अयतै ने, ई सब सब दे अयतै भने जय किशोर के कहबै दे आई। हमरा आब किछो नहि हेतै, कहथिन हाँ, सब कहि देबै हम समेट बौआ के कहि देबै, कहि राखि देबै। लै तू के लिए। चिंता नहि कर, जा जा जा। अच्छा, जाइ ठीक छियौ छै माँ। भैया के कहि देबो दए आबै लए। हँ जा, देखी तऽ भैया कतऽ छौ। ठीक छै, जाइ छियै माँ हम आराम करै लए। हँ ठीके छै, जा। आब खानो बनबऽ पड़तै। हँ, दालि भात 7 गो तरुआ बना लिअ। अच्छा ठीक छै, हेतै हम आधा घंटामे बना कऽ तैयार कए देबै, गैस छै। हँ, कनि अदौरियो पदौरी आर बना अच्छा लिअ। ठीके छै, हम बना देबै, जाइ छियै तऽ। हँ। हँ, की कहब, एते काम नहि करै छलहुँ, आइ जे छै से बड्ड काम करऽ पड़ल। हम नाटको केलियै लेकिन नहि सुतरलै, कहलियै ओहोसँ बचि जेबै परेशानीसँ, लेकिन नहि। बुढ़िया तऽ आ हुनकर बेटा जे छै से बड़ा टेक्निक रचि देलकै हमरा ऊपर। एते हम देखने रहतियै तब ने, एते करने रहतियै तब ने। की करी की नहि, आँय किछु नहि फुराइए। अजुके काममे तऽ बुझथिन हमरा तऽ परेशानी परेशानी भऽ गेलै। हँ बौआ, की भेलो सामान आर के की देखै छियै? बौआ। हँ। ई आर दए हक जय किशोर के दए हक। की भेलो से? आब कनिया के नहि दाँती लगतै। नहि लगतौ? नहि। ठीक भए गेलो ने? हँ, ई इलाज पिलास आर दए कहि देलियनि कनिया के, सब काम केलकै हँ। हँ। आ दालि भात 7 गो तरुआ आ अदौरी पदौरी सब बनेतै। अच्छा ठीक छै, हम जाइ छी। ठीके छै, जा। खाइत लिअ। नमस्कार दोस्त, ई कहानी अपने सब देखलहुँ कि बूढ़ीके दूगो बेटा छलै, लेकिन बूढ़ी छलखिन साफ वृद्ध, कोनो काम करैवला नहि छलै। आ जब पुतोहु हेलै तऽ तैयो सुख नहि, सब ने पुतोहुके देखऽ लग, यानि कि दाँती लागऽ लगलै। कोनो भी काम पर दाँती लगै छलै। दाँती लगैके कारण, मुख्य कारण इएह छलै कि पढ़ल लिखल बढ़िआँ, नैहरमे जे छै से हुनकर घर दुआरि छोट छलखिन आ एहिठिना बड़का घर दुआरि देखि कऽ ढोक लादलखिन। लेकिन ढोक लादलखिन तऽ आदमी कोशिश अगर करय तऽ कोनो भी काम सरल भऽ सकैए, आ नहि कोशिश करलियै तऽ छोटको काम पहाड़ भऽ सकैए, जे कनिआँ पहाड़ समझि लेलखिन। आ अन्तिममे परिणाम इएह निकललै, जब अपना पर लोकके पड़ै छै तऽ चारो दुनिआँ सुझै लगै छै। तऽ कनिआँके जब अपना पर पड़ऽ लगलै तऽ सब काम हुनका फुराबऽ लगलै। तऽ नमस्कार, ई कॉमेडी अगर अच्छा लगल हैत तऽ शेयर करब, कमेंट करब। प्रणाम, हम राजा राम मैथिली कॉमेडी निकालै छी।